नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। देश में कोरोना बेसम्हार भेल जा रहल अछि। एखन धरि एहि महामारी के चपेट में आबि 1,25,101 गोटे संक्रमित भऽ गेला, जखन कि 51,784 गोटे एहि बीमारी पर विजय प्राप्त कऽ अपन घर सेहो चलि गेलथि। एहि संक्रमणसँ एखन धरि देश भरिमे 3,720 गोटेके जान सेहो चलि गेलनि। तऽ जँ बात हम पछिला 24 घंटाके करी तऽ एहि अवधिमे 6,654 गोट नव संक्रमित केस दर्ज कयल गेल। एहि अवधिमे 3,250 गोटे ठीक हेबामे सेहो सफल रहला तऽ 137 गोटेके निधन सेहो भऽ गेलनि। बिहार में लॉकडाउन के चारिम संस्करण में सेहो बस चलेबाक अनुमति नहि देल जायत। एक जिला से दोसर जिला व दोसर राज्य में जेबाक लेल बस चलेबाक अनुमति नहि देल जायत। 31 मई धरि पूर्ण तरहे बस पर पाबंदी रहत। विभाग द्वारा जारी कयल गेल आदेश में एहन कहल गेल अछि। एहि संबंध में सब जिलाधिकारी और पुलिस अधीक्षक के निर्देश दऽ देल गेल छनि। मुख्यमंत्री नीतीश कुमार दावा कयलनि अछि जे बिहार में आबि रहल सब प्रवासी मजदूर लोकनि के हुनके जिला में काज देल जायत। शुक्र दिन नीतीश कुमार वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से प्रवासी मजदूर लोकनिक संग बातचीत करैत कहला। मुख्यमंत्री हिनका सबके कहलनि जे अपने लोकनि अपन हुनर और श्रम से बिहार के विकास में अपन भागीदारी सुनिश्चित करी। सरकार हर संभव अहाँ सभक मदद करत। हालांकि विपक्ष एकरा चुनावी प्रलोभन मात्र बता रहल अछि। बिहार में प्रवासी लोकनिक अबैया लगातार जारी छैक। हरेक दिन करीब 50 श्रमिक स्पेशल ट्रेन राज्यक विभिन्न जिला में दोसर राज्य से आबि रहल अछि। राज्यक सूचना एवं जनसंपर्क सचिव अनुपम कुमार जानकारी दैत कहला जे शुक्र दिन 85 गो ट्रेन आयल और एहिसँ करीब 1,40,000 प्रवासी अयला। शुक्र दिन बिहार आयल ट्रेन में दिल्ली, गुजरात, तमिलनाडु, पंजाब, महाराष्ट्र, हरियाणा और उत्तर प्रदेश सँ ट्रेन आयल छल। बिहार में लगातार बढ़ि रहल कोरोना संक्रमण के देखैत मुख्यमंत्री नीतीश कुमार राज्यक आला अधिकारी लोकनिक संग एकटा बैसार कयलनि। बैसार में मुख्यमंत्री निर्देश देलनि जे आब बिहार में पल्स पोलियो अभियान के तर्ज पर दोबारा से घरे घरे सर्वे कयल जायत और बचल संदिग्ध के पहचान कऽ हुनका सबके इलाज कयल जेतनि। एतबे नहि, प्रवासी लोकनि पर बेसी ध्यान राखल जा रहल अछि ताकि संक्रमण बेसी नहि पसरि सकै। बता दी जे एखन तक बिहार में 1000 सँ बेसी प्रवासी में कोरोना के पुष्टि भऽ चुकल छै। कोरोना संक्रमित के लऽ आईसीएमआर द्वारा जारी कयल गेल नव आदेश के बाद आब कोरोना संक्रमित रोगी के पहिल टेस्ट नेगेटिव एला के बाद हुनका अस्पताल से छुट्टी दऽ देल जायत। राज्य स्वास्थ्य विभाग एहि पर अमल केनाइ शुरू कऽ देलक अछि। एहि के तहत राज्य के विभिन्न अस्पताल से किछु लोक के घर जेबाक अनुमति सेहो बृहस्पति दिन दऽ देल गेलनि। बता दी जे पहिले दोसर और तेसर रिपोर्ट नेगेटिव अयला के बाद अस्पताल से छुट्टी देल जाइत छल। बिहार स्टेट हेल्थ सोसाइटी द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक 22 मई के दिन के 10 बजे धरि कुल 58,481 सैंपल के जांच कयल गेल। बृहस्पति दिन 2,789 सैंपल के जांच भेल छल, जाहिमे से 322 नव कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि भेल। शुक्र दिन 3,311 सैंपल के जांच कयल जा रहल अछि। बता दी जे बृहस्पति दिन राज्य में एखन धरि सबसँ बेसी सैंपल लेल गेल छल। बिहार में कोरोना संक्रमण महामारी जेना पसरल जा रहल अछि। राज्य में शुक्र दिन 118 नव रोगी हेबाक पुष्टि राज्यक प्रधान स्वास्थ्य सचिव उदय सिंह कुमावत कयलनि। पाओल गेल नव रोगी में सबसँ बेसी 34 गो मधुबनी, कटिहार 19, बेगूसराय 17, समस्तीपुर 10, पटना, गोपालगंज 8 8, सारण 6, खगड़िया 5, नवादा 3, मधेपुरा 2, अरवल, सुपौल, पूर्वी चंपारण, वैशाली के एक एक रोगी छथि। राज्य में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 2,105 भऽ गेल। आब जँ जिलावार बात करी तऽ पटना 186, मुंगेर 137, रोहतास 123, बेगूसराय 122, मधुबनी 115, जहानाबाद 106, बक्सर 100, खगड़िया 96, गोपालगंज 89, नालंदा 80, कटिहार 72, बांका भागलपुर 64 64, समस्तीपुर और पूर्वी चंपारण 56 56, सिवान 53, नवादा 50, कैमूर 45, शेखपुरा 41, भोजपुर 39, पूर्णिया 36, औरंगाबाद 34, मुजफ्फरपुर 32, दरभंगा 31, सुपौल 29, पश्चिमी चंपारण 27, जमुई 26, वैशाली और सारण 25 25, लखीसराय और गया 24 24, मधेपुरा 22, सारण 21, अरवल 20, किशनगंज 14, सीतामढ़ी 10, शिवहर 6, अररिया के 5 रोगी छथि। बिहार में बेगूसराय स्थित जिला एवं सदर अस्पताल में कोरोना संक्रमित एकटा 50 वर्षीय रोगीक निधन भेलाक बाद राज्य में कोरोना से मरय वाला रोगीक संख्या दहाई अंक में पहुंच गेल। आब ई रोगीक संख्या 10 भऽ चुकल अछि। बिहार स्वास्थ्य सोसाइटी राज्य निगरानी अधिकारी डॉक्टर रागिनी मिश्र बतौलनि जे मृतक रोगी खगड़िया जिलाक निवासी छलाह और बेसी तबियत खराब भेला पर बेगूसराय जिलाक सदर अस्पताल में भर्ती कराओल गेल छलनि और इलाज के दौरान हिनकर निधन भऽ गेलनि। जनतब दी जे एहिसँ पहिले पटना, वैशाली और खगड़िया के 2-2 गो रोगी, मुंगेर, रोहतास, पूर्वी चंपारण और सीतामढ़ी के 1-1 गो रोगी के निधन भऽ चुकल छनि। जहानाबाद में बृहस्पति दिन कोरोना विस्फोट भेल। एके संगे 49 गो कोरोना पॉजिटिव रोगी भेटला से जिला में हड़कंप मचि गेल। जिलाधिकारी नवीन कुमार के मुताबिक पाओल गेल रोगी में हुलासगंज के 14, गेंद विधा के 2, घोसी के 8, मखदुमपुर के 4, रुकमपुर और कूरे के 3-3, गंध, रामपुर, मोकरे, सलेमपुर, मोदरगंज, सुखिया, अहियार, तितैया विधा, रटनी, फरीदपुर के 1-1 रोगी छथि। सब प्रवासी छथि और ई सब आन राज्य से अपन घर आयल छलाह। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 106 भऽ गेल। पटना में कोरोना तेजी से बढ़ि रहल अछि। बिहार में सबसँ बेसी रोगी एखन पटना में भेटल अछि। जिलाधिकारी कुमार रवि के मुताबिक राजधानी में शुक्र दिन 8टा और नव रोगी भेटला। संक्रमित रोगी में 1टा धनरुआ और बाकी अथमगोल प्रखंड के फुलेलपुर म्योरा पंचायत के निवासी छथि। ई सब प्रवासी छथि और 4 मई के ट्रेन से सूरत से पटना आयल छलाह। हिनका सबके क्वारंटाइन कऽ राखल गेल छल। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 186 भऽ गेल। भागलपुर जिला के गोराडीह प्रखंड के गांधी इंटर विद्यालय मुरहन में बनल क्वारंटाइन सेंटर में रहि रहल प्रवासी और स्थानीय ग्रामीण लोकनि में जमि कऽ मारिपीट और पथराव भेल, जाहि में 3 गोटे गंभीर रूप से जख्मी भऽ गेला। जख्मी सबके भागलपुर अस्पताल में इलाज कयल जा रहल अछि। जानकारी के मुताबिक क्वारंटाइन सेंटर में रहि रहल लोक सब नजदीकी हाट पर घुमैत छल और सड़क पर चलि रहल महिला सब पर कटाक्ष करैत छल, जकर विरोध ग्रामीण कयलनि और ताहि खातिर एतेक विवाद भेल। हालांकि सूचना भेटला के बाद बीडीओ प्रभात केसरी, थाना प्रभारी आशुतोष कुमार, मुखिया विजय मंडल सहित कतेको अधिकारी और जनप्रतिनिधि घटना स्थल पर पहुंच मामला के नियंत्रण कयलनि। पूर्णिया में सेहो कोरोना तेजी से बढ़ल जा रहल अछि। जिलाधिकारी कुमार रवि के मुताबिक बृहस्पति दिन 5टा और नव कोरोना पॉजिटिव रोगी भेटल। ई सब पूर्णिया शहर के वासी छथि और पंजाब से आयल छथि। जिलाधिकारी के मुताबिक हिनका सबके आब आइसोलेशन सेंटर में भर्ती कराओल गेल अछि। नव रोगी के संपर्क में अयला से लोक सबके सैंपल सेहो लेल जा रहल अछि। जिला में कुल कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ आब 36 भऽ गेलै। दरभंगा जिला के स्थानीय प्रशासन से एकटा पैघ लापरवाही सामने आयल अछि। जिलाक बिरौल प्रखंड के देकुली धाम मध्य विद्यालय क्वारंटाइन सेंटर में रहि रहल महिला सबके साड़ी के बदला लुंगी देल गेल, जाहि कारण महिला सब आक्रोशित भऽ प्रशासन के विरुद्ध नारेबाजी कयलनि। जानकारी के मुताबिक एतय रहि रहल 40 प्रवासी सब दिल्ली, गाजियाबाद, मेरठ, बेंगलुरु, मुंबई से आयल छथि। हिनका सभक कहब छनि जे प्रशासन मात्र खाना पूर्ति कऽ रहल अछि आ सबटा योजना कागज पर चलि रहल छैक। हालांकि स्थानीय प्रतिनिधि लोकनि एहि बात के शिकायत जिला प्रशासन से कयलनि। ई हाल तखन अछि जखन जिला में कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ 30 भऽ गेल छै। गोपालगंज में प्रवासी लोकनिक के अवैया लगातार चलि रहल छनि। एहतियातन जिला प्रशासन हिनका सबके क्वारंटाइन सेंटर में भेज रहल अछि। जिलाधिकारी अरशद अजीज के मुताबिक बृहस्पति दिन 16टा और शुक्र दिन 8टा नव रोगी भेटल। ई सब गुजरात और महाराष्ट्र से गाम आयल छथि। आब हिनका सबके जिला अस्पताल के आइसोलेशन वार्ड में इलाज कयल जा रहल अछि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 89 भऽ गेल। अररिया जिला से एकटा सुखदगर खबर आबि रहल अछि। जिलाधिकारी प्रशांत कुमार के मुताबिक जिलाक 5 रोगी आब ठीक भऽ अपन घर वापिस चलि गेलाह। अंतिम रोगी के बृहस्पति दिन सेहो फारबिसगंज के एएनएम प्रशिक्षण सेंटर स्थित आइसोलेशन सेंटर से इलाज के बाद वापिस घर के लेल छुट्टी दऽ देल गेलनि। जिला में आब कोरोना के कोनो सक्रिय रोगी नहि छथि। अंतिम रोगी महाराष्ट्र से अररिया आयल छलाह। बेगूसराय में कोरोना के कहर कम हेबाक नाम नहीं लऽ रहल अछि। जिलाधिकारी अरविंद कुमार वर्मा के मुताबिक बीतल 3 दिन से लगातार पॉजिटिव रोगी के संख्या में वृद्धि भऽ रहल अछि। बृहस्पति दिन 25 आ शुक्र दिन 17टा नव रोगी भेटल, जाहि कारण जिला में कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ आब 122 भऽ गेल। हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कयल गेल छल आ आब हिनका सबके आइसोलेशन सह ट्रीटमेंट सेंटर बेगूसराय में भर्ती कराओल जा रहल अछि। मुंगेर में कोरोना पॉजिटिव रोगी भेटबाक सिलसिला लगातार जारी अछि। बृहस्पति दिन सेहो 4टा नव रोगी भेटल। जिलाधिकारी राजेश मीणा के मुताबिक 4 रोगी जिलाक असरगंज प्रखंड के रहनिहार छथि, सब प्रवासी छथि और दोसर प्रदेश से आयल छथि। एहतियातन हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कयल गेल छल। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 137 भऽ गेल, जाहि में 92 गोटे ठीक सेहो भऽ गेल छथि और 1 गोटे के निधन पहिले भऽ चुकल छनि। मधेपुरा में कोरोना संक्रमण में कमी नहीं आबि रहल अछि। जिलाधिकारी नवदीप शुक्ल के मुताबिक शुक्र दिन 2टा और नव रोगी भेटल और ई दुनू प्रवासी छथि। सभक इलाज जननायक कर्पूरी ठाकुर अस्पताल में कयल जा रहल अछि। जिला में बृहस्पति दिन 3टा रोगी ठीक भऽ अपन घर वापिस सेहो जा चुकल छथि। हिनका सभक दोसर और तेसर रिपोर्ट नेगेटिव आयल छल और 7 महाराष्ट्र से आयल छलाह। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 22 भऽ गेल। रोहतास जिला में कोरोना द्रुत गति से बढ़ि रहल अछि। बृहस्पति दिन 34 नव कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी पंकज दीक्षित कयलनि। जिलाधिकारी के मुताबिक सबसँ बेसी सासाराम के 15, शिवनगर और देहरी के 3-3, देवखेड़ा, कोचस और कल्याणपुर के 2-2, परसौंदा, नवलिया और शंकरपुर के 1-1 रोगी छथि। एहि सूची में बहुतायत प्रवासी लोकनि छथि और हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कऽ राखल गेल छल। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 123 भऽ गेल। सभक इलाज जिलाक नारायण मेडिकल कॉलेज अस्पताल में कयल जा रहल अछि। सुपौल में कोरोना संक्रमण बढ़ले जा रहल अछि। जिलाधिकारी महेंद्र कुमार के मुताबिक बृहस्पति दिन 4 और शुक्र दिन एकटा नव रोगी भेटल। जिला में कुल कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़ि कऽ आब 31 भऽ गेल अछि और एहि में सँ बेसी दोसर राज्य सँ अपन घर आयल प्रवासी लोकनि छथि। जिलाधिकारी के मुताबिक जिला सँ एखन धरि कुल 945 सैंपल जांच लेल भेजल जा चुकल अछि। एखन धरि जिला में क्वारंटाइन सेंटर में अवधि पूरा केलाक बाद 25 से 54 गोटे के घर जेबाक अनुमति सेहो दऽ देल गेल छनि। वैशाली में कोरोना रोगीक संख्या में लगातार वृद्धि भऽ रहल अछि। जिलाधिकारी उदिता सिंह के मुताबिक बृहस्पति दिन 5 और शुक्र दिन एकटा नव कोरोना पॉजिटिव रोगी भेटल। भेटल नव रोगी महनार के 3, गोरौल के 2 और एकटा वैशाली शहर के छथि। पाओल गेल सब रोगी प्रवासी छथि और एहिमे सँ 4 गोटे महाराष्ट्र सँ आयल छथि और एकटा रोगी के कोनो ट्रेवल हिस्ट्री नहि छनि। जिला में कुल कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़ि कऽ आब 24 भऽ गेल, जाहिमे 2 गोटे के निधन पहिले भऽ चुकल छनि। मधुबनी में कोरोना संक्रमण द्रुत गति से बढ़ल जा रहल अछि। जिलाधिकारी नीलेश रामचंद्र देवड़े के मुताबिक शुक्र दिन जिला में 34 टा नव कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि भेल। नव रोगी में बासोपट्टी के 16, लदनिया 8, झंझारपुर और लखनऊ के 3-3, राजनगर के 4 रोगी छथि और ई सब गुजरात महाराष्ट्र से आयल छथि। जिला से 22 मई धरि कुल 1645 सैंपल जांच के लेल भेजल गेल अछि, जाहिमे से 1362 के रिपोर्ट नेगेटिव आबि चुकल छै और 115 पॉजिटिव भेटला, जखन कि 168 रिपोर्ट आयब एखनो बाकी अछि। जिला में कुल कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 115 भऽ गेल। एहिमे सँ 21 गोटे ठीक भऽ अपन घर सेहो जा चुकल छथि। आजुक अंक में एतबे। नमस्कार।